छलियै ना, आबिते छलियै ना यौ भोला, जलवा भरते छलियै ना। भोला बाबा डमरू किया बजलियै, हम तऽ आबिते छलियै ना। ओम नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय महादेव, जय महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। हे महादेव, अहाँ तऽ दुनिया के पालनहारा छी। अहाँके दयासँ सुखलो गाछ हरियाली भऽ जाइ छै। बस हमरा घर मर बला के मरला के बाद एगो बेटा और पुतोह हमरा सहारा यऽ, और दुनिया में हमरा क्यों नहीं यऽ। महादेव, अहाँ अपन दया दृष्टि और कृपा बनेने रहियो जे हमर घर परिवार शांति रहे, सुखी रहे, और हमर बेटा हमरा बुढ़ापा के सहारा होय, वही लाठी छी, और दुनिया में कोई नहीं छे। महादेव, हमर बेटा के सद्बुद्धि देवे, ज्ञान देवे। जय श्री गणेश महाराज, जय श्री गणेश महाराज। ओम नमः शिवाय। जय महादेव, जय महादेव, हर हर महादेव। जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम। बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम राम राम, बोलो राम। बूढ़ी माता, अरे पूजा क क खालिए खाली अहाँ जा रहल छी, किछु दान पुण्य कऽ लिअ साधु महात्मा के। बाबा, हम तऽ एक गरीब लाचार छी, कहाँसँ अहाँके दान पुण्य करब? अगर अहाँ कहै छियै तऽ किछु पैसा हम अहाँके दै छी आ ओहिसँ अहाँ जाकऽ नाश्ता कऽ लेब। बेटी, हम साधु महात्मा ठहरलहुँ, हमरा धन दौलत से की लोभ लालच, रुपया पैसा से की लोभ लालच। अरे यहाँ के दाने पुण्य करबा के ये तो हमरा भोजन करवाओ, 2 दिन से कुछ भोजन नहीं केलहुँ। आ ई पापी पेट हलबल्ली मचा देने ये, हलबल्ली मचा देने ये। बाबा, अहाँके अगर भोजने करबाक यऽ तो गरीब के कुटिया में दासिन के चलू कुटिया में और अहाँके भोजन करे, जे महादेव के कृपा से जे नमक रोटी हमरा जे जुड़तै से अहाँके भोजन करे। महादेव के मंदिर पर से अखन हम कतौ नहीं जा सकै छी, बुझलहुँ? अगर अहाँके मन में श्रद्धा यऽ हमरा भोजन करबाके तऽ जरूर हम अहाँके कुटिया में पहुँचब, अहाँ जाउ। गोर लगै छी बाबा, चले के आज्ञा दिअ। ठीक छै बेटी, जाउ जाउ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर महादेव, ओम नमः शिवाय। गेदाय गेदाय, हम कहलियन बाबा के जे हमरा घर पर आम भोजन करे लेल, लेकिन अपना घर के पता तो हुनका बतेबे नहीं केलियन, तो केना अयथिन बाबा? कहि दै छियन बाबा के जे घर के अपना पता। गेदाय गेदाय, बाबा कहाँ छथिन? अब हम पता कोना कहबै? बाबा, बाबा गेदाय, ई महात्मा कतऽ गेलखिन? एते तऽ बैसल रहथिन। आँय? लेकिन खैर कोई बात नहीं, अपने आबि जेथिन महात्मा हमरा घर भोजन करे लए। हर हर महादेव, हर हर महादेव। आइ शिवराति छियै, जाइ छियै आइ पूजा करै लए, जल ढारै लए। आ ढोरबो भैया के जाइ छियै संग कऽ लै छी, दोस्त महिम छै तऽ संग केनाइ जरूरी रहै छै। ढोरबा भैया, ढोरबा भैया, ढोरबा भैया, ढोरबा, ढोरबा भैया। ये ये कोई आवाज दया। ढोरबा भैया, ढोरबा भैया। आय के चाहो? की को शिवराति दै छियै भैया? आय। आइ शिवराति छियै। की बात है? चल पूजा करै लए। शिवराति है? हाँ, तते भीड़ रहै छै ने, नीक लगतै घुमैत फिरैत। बिना मतलब के तू हमरा भोरे भोरे जगा देला। और नीक बात कहलू भाईजी तो लागे आज। ठीक से हमरा नींदो नहीं पूरा भेल। जा तोरा पूजा करे जो तू। भोला बाबा के जल ढारै छै, चलो ने। हाँ तू जो, तू जो पूजा पाठ करिया, हमरा पूजा पाठ नहीं करे के, आ नींद नहीं पूरा भेल का। ए जी फेर से सुत जा। दो भैया की कहिया तोरा, जा। खाली नींद नींद करै छ। केहन चिकन सुतल रही आ सरबा के भोरे भोरे जगा देला। ये उठू ना, उठू ना, जाओ जाओ चाय बनाओ ने कनी। कम से कम चैन से सुता तो दिया। अरे भिनसर भ गेले, उठू ना, जल्दी चाय बनाओ ना। के चाय के ज्यादा था नहीं। अब उठा देलकै तऽ हम की करियै? तब तक जे अभी जा देर तक सुतल रहितियै का। अच्छा ठीक छै, जाइ छी। जा जल्दी। चाय बनबै, चाय बनबै। जा बुढ़िया कतऽ गेलै उठि कऽ भोरे भोरे? आँय, ई तऽ छैहे नहि एतऽ। बुझब हे ये सुनै छियै? की कहै छी? अहाँके माय देखियौ कतऽ गेल। आँय, माय कहाँ यऽ? कहाँ सुतल तऽ? की कहै छी हमरा ओ की करे की नहि करे हमरा पतो नहि लगै है का। कहाँ तुम 4 बजे भोर में उठ के नहा सोला के पूजा पाजा के कह अबै है। हैं, ओतै गेल होतै। ओना तऽ झुनल कहलकै जे आइ शिवरात्रि है ने, भऽ सकै है कहीं मंदिरे गेल होय। हम तऽ कहै छी उम्हरे रहि जाउ, तऽ हम तऽ कहै छी उम्हरे रहि जाउ। छोड़ू कुछो मतलब नहीं, जल्दी जाई चाय बनाओ, हमरा चाय बनाओ। ये सुन न, चाय तऽ बनेबे करब, लेकिन हमरा कुछ चटगर पटगर खाय के मन करैया। चटगर पटगर? हाँ। तऽ आइ शिवरात्रि का दिन है, दालि भात तरकारी ऊपर से तरुआ बना ले। दालि भात तरकारी नहीं, एक काम करू ना। कथी? जाओ ना अहाँ अंडा लऽ कऽ आउ ना। अंडा? हाँ। ये बताय भऽ गेलै हन, आइ पूजा पाठ के दिन है, तऽ फेर जे माय देखते तऽ दोसर के बाते हमरा कहत। ए अहाँ बीच में अपन माय के नाम नहीं लू, बुझली कि नहीं? आइ बुढ़िया के जतऽ जाय के छलै ओतऽ गेल ले, आ माय में अहाँ नहीं करू। हम वैसे भी नहीं जाने छी कुछो, बुढ़िया कथी कहे नहीं कहे, कथी सोचे नहीं सोचे। साधु संत महात्मा है का हैं, आ कहियो हमरा घर में नहीं बनले हन ई सब। बनबे ना। आ ओनाहि तो आइ शिवरात्रि के दिन है। अरे शिवरात्रि के दिन होते ओकरा जे पूजा पाठ करे है, हमरा ला कथी है? हम तऽ अंडा खायब, जाओ अहाँ अंडा लऽ के आउ। कोनो बात के यहाँ जिद बांध ले छी का? हाँ जाओ हैं? अंडा लऽ के आउ अहाँ। ये अंडा के जगह कोनो दूसरा चीज बना लिया ना। अहाँ अंडा लऽ के एबै कि नहि एबै? अच्छा ठीक है, ठीक है, जाओ तब अंडा लऽ अहाँ के। कहै छी तऽ अंडा लेने हम अबै छी। जाओ तब अंडा लेने आउ, हम चाय बना के रखै लेकिन छी। हमरा माय के पता नहीं लगे के चाही ना। बुढ़िया के पता लगे तऽ कथी करतै? हाँ। कथी करतै पता लागि जेतै तऽ? हल्ला कऽ दो अंगना में, खूब झगड़ा कर नहीं करते, जाओ, हम मुताबिक चाय बना के रख दै छी अहाँ लग। कहा ना बुढ़िया के पता चलते तऽ हल्ला कऽ देतै अंगना में। बुढ़िया के हम खिच्चा के पिच्चा देबै, कहना हल्ला करते ओ हमरा लग। शिवा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः। चाची गोर लागै छी। हाँ नीके रहू बौआ, कतऽ जा रहल छी? पूजा करै लए भोला बाबा के। ओ, पूजा करै लए? हाँ। जाओ, आइ तऽ शिवरात्रि के दिन छै। हाँ। लेकिन एखन भीड़ नहि छै। भीड़ नहि छै, फैल से भऽ जेतै ने। हाँ, नीक से अहाँ पूजा कऽ के चलि आयब। हमहूँ तें आइ सवेरे गेलियै हन आ पूजा कऽ के एलियै हन। हमरो जाओ। जाइ छी करै लए। जाओ जाओ। हर हर महादेव, हर हर महादेव, हर शिवा, हर शिवा। गरम गरम अंडा खा के बनल छाता गाड़ी गे, गरम गरम अंडा खा के बनल छाता गाड़ी, तू त नैहर में खसे ने छागे बाप के पगारी, तू त नैहर में खसे ने छागे बाप के पगारी। संडे के खुएबौ तोरा मुर्गा के टांगारी ये, संडे के खुएबौ मुर्गा के टांगारी, तू त नैहर में खसे ने छागे बापक पगारी, तू त नैहर में खसे ने छागे बापक पगारी। के कहला अहाँके यौ कि हम नैहर ने बाप के पगड़ी खसे? हमरा पता है, पता है। कथी पता यौ? जे नैहरा में तू दीदी के गांव गेल एक दिन त कोनो छा लगा तू भाग गेल रही का है छड़ा के संग क के। हाँ हां, छोरा के संग नहीं भागल रहिए, उ त नुका के एक दिन हम घर में सुत रहल रहिए। बताई छै कि मैं तू छपा के कहै, छपा के सही त कहै छियै। छपे वाला बात नहीं है, पूरा बात उघार हौ का। उ घर है कहाँ ना, उ त पिता करे सुत रहल घरे में चौकी तर में, ताहि दुआरे कहलकै छोरा साथे भागि गेलै। कहना हम बड़ भागे वाली। कतनो दबे बात के तऽ दबे वाला नहीं है सब बात हम जान चुकल छी अहाँ के बारे में सब जान चुकल छी बस करू भऽ गेलै हमरा तऽ बस अंडा पर ध्यान यऽ अंडा पर हर महादेव हर ओकरा ठीक से तही नहीं गे जरि जेतै गे नहि जरतै ये किया जरतै गे दाय गे दाय अंडा जरि जेतै नहि जरतै जरऽ देबै तब ने जरतै लाल को आइ शिवरात्रि के दिन आइ लोग कते नियम निष्ठे से जे छै से घर दुआर लोक नीप पोत करैया पूजा पाठ करैया आ देख देख हमरा बेटा पुतहु के आँय रे ई की कर रहल छी बौआ आँय ई कथी बना रहल छी आइ देख नहीं रहल छी बौ हमर अंडा तैर रहलै हन रे मुर्गा मीट तो सब दिन खाए के दिन छले लेकिन आइ के दिन तो शिवरात्रि के दिन रहे आइयो के दिन तो नियम निष्ठा से रहते रहे श्रद्धा भाव से पूजा पाठ करते रहे ई की तू कर रहल छी आँय ए ज्यादा प्रवचन नहीं सुना तू बुझला कि नहीं बुझला पूजा केने से जे हमरा जे 500 रुपया साँझ का भेट जैते काय तऽ रोज डेली हम बबे के पूजा करतियै ऐं एतऽ भिनसर निकलै छै 8 बजे तऽ शाम के जे 5 6 बजे अबै छियै घुमि कऽ तब 500 रुपया चित होइए का आ हमरा ओना तू सिखबै छै हाँ। आ ओनाहितो खाय के मन या हमर आ लाइव के देह हमर स्या तऽ हिनका किया छाती फाटि रहल छै किया फटै छै छाती कनिया हमर छाती नहि फाटि रहल यऽ आइ के आदमी ने उठले हन आ भोरे आइ शिवरात्रि के दिन में गेले हन आ भोला बाबा के जल चढ़ेलखिन हन पूजा पाठ केलके हन आ अहाँ एगो औरत भऽ के की करि रहल छियै आँय? हमरा खाय के मन है तऽ खाय ना खाय के मन है तऽ खाओ ना जकरा पूजा पाठ करे के से जाके अपन करते पूजा पाठ हम तऽ नहि करै छी ए मनसा हैं कान खोल के सुन लो ई बुढ़िया जब तक अंगना में रहतै तब तक हम खाय नहीं सकब तकरा ठोंठ पकड़ के एकरा बाहर फेंकू फेंकू बाहर कहै छी ठीके कहै केहन छी बाजि रहल छै चल आँय? निकल रे, निकल निकल तू हमरा छुए छै बाहर रे, तू केहन अथी करि रहल छी बाहर निकल चल अब तक नाटक करब है अंगना में नाटक करब है बड़का पूजेगरी बनय अबै है के पूजेगरी कहलकै जे पूजा पाठ करल बाप रे बाप बुझियौ हैं हर हर खट खट का के करे न करना चालू कऽ दैया अंगना घर में हैं हमर बहू के देह में लागत ई अंडा देखो न सकै हमरा देखो न सकै जा देखे के नीम हंसी खुशी से रहै छी तऽ छाती फाटे लगै छाती फाटे लगै बुढ़िया के हे महादेव आइ शिवरात्रि के दिन में हम आइ शांति नहीं छी आइ कानि रहल छी खुशी नहीं है हमरा जय महादेव ओम नमः शिवाय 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 बेटी की बिसरि गेलहुँ अहाँ उठू बेटी उठू अरे अहाँ तऽ हमरा नौता देने छलहुँ हँ आ कहलहुँ हमरा बाबा अहाँके भोजन करायब चलो हम आबि चुकल छी भोजन हमरा कराउ हे भगवान हम बाबा के अब कोना भोजन कराइए अंगना में तो हमर बेटा पुतोह अंडा बना रहल छै पूरा सौंसे घिना देने छै लेकिन अब कौन जवाब दिए की जवाब दिए हम बाबा के बेटी की गुंधुन गुंधुन में छी आय अरे हमरा भोजन करायब कि नहीं करायब अगर नहीं करायब तो हम जाइ छी नहीं बाबा नहीं बाबा हम करायब भोजन चलू चलू हमरा आंगन ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय आओ बाबा हर हर महादेव ओम नमः शिवाय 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 ओम नमः बैसू शिवाय बाबा। ओम नमः शिवाय हम तुरंत जे भोजन के जल्दी भोजन के व्यवस्था हाँ, करू तुरंत बेटी करै छी जल्दी करू यही आँय ये देखियो उम्हर अहाँके माय कोन कार्टून बाबा के उठा के आनि के धऽ देलखिन हँ देखियौ ने अंगना में ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय कार्टून जी का लोग है कतरे में बुझाए ये कतने टाहे के आ बाबा नमूना आदमी के नमूने से संगत रहै है सही कहलिए अहाँ सही कहलिए हैं ई की देख रहल छी हम एकरा घर में तऽ अंडा बनि रहल यऽ ठहर जो बेटी की भेल बाबा की भेल हमरा तोरा आंगन में भोजन नहीं करवा के यऽ कियाकि तोहर आंगन अशुद्ध छौ अशुद्ध हम जानि रहल छी बाबा जे ई सब अंडा खा रहल छै ताहि दुआरे कहि रहल छै जे हम नहि करबो तोरा आंगन में भोजन लेकिन हाँ हम दोसर चूल्हा पर हम भोजन नेमे निष्ठा से हम करि दै छी सफा बर्तन में हम करि दै छी भोजन नहीं हम नहीं कऽ सकै छी तोरा आंगन में भोजन एहि दुआरे कि तोरा आंगन में हम खड़ाओ रहब तऽ अशुद्ध भऽ जेब, अशुद्ध। ताहिके चलते हम तोरा आंगन में भोजन नहीं करबो, हम चले छियो। नहीं बाबा, बाबा रुक जाओ, रुक जाओ बाबा। देखियो बाबा कहे भोजन नहीं करब तो ओकरा बजेल कै के? आय? बुझियो आ के ओकरा भोजन करवा रहल है। एहन एहन तऽ कतेक बाबा होइत रहे, कतेक बाबा आबैत रहे, दुहाइरे पर से भगा दै छै, हम गेटे पर से हमरे भगा दै छै, रहब हमरे एहन नहीं चाहिए एहन आ बाबा। देखियो ने बुढ़िया पीछे पीछे गेले यार। करैत करैत बाबा भोजन कर लिया, भोजन कर लिया, भोजन कर लिया बाबा, पैर पकड़े छी। आ नहीं भोजन करबै तऽ हमरा पाप लिखत, हमरा गलती सलती के हमरा माफ कर दिया बाबा। बाबा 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 कहाँ चल गेलखिन? बाबा बिना भोजन के नहीं चल गेलखिन। हे महादेव, एहि सबटा कारण भेलै हमरा बेटा पुतोह के चलते जे घर में आइ शिवराति के दिन में अंडा बना के खाइ छलै, आ वएह चीज देख लेलखिन बाबा जे भोजन नहि केलखिन आ चलि गेलखिन। आ कहाँ चलि गेलखिन? लेकिन आइ हम नहि छोड़बै, अपना बेटा पुतोह के घर से निकालि देबै। ई कते बड़ा जे छै। मन लगलै नहि आब अंडा खाय में? हाँ, बड़ नीक जाइ छी, लगलै एक अंडा। दिन सुति रहबै तब उठबै तऽ कथु मुर्गा लऽ आयब आ दुनू प्राणी बना कऽ खा लेब। ठीके कहलियै। सुन, हाँ? कते बड़ा तू सब जुलुम कली। अगर तोरा अंडा खाय के छौ, मुर्गा खाय के छौ त घर के बाहर जो आ ओने जाके खोग। आ तोरा दुनू के चलते एगो साधु महात्मा के हम नौता देने रहूं आ से भोजन नहीं कैलक आ भूखे चलि गेल हमरा आंगन से। कते बड़ा तू अथी कैली हरा शंखनी, भाग तू हमरा दुनू, हमरा हरा शंखनी तू हमरा घर से। गे बुढ़िया, तोरा घर से हम भगे, हम भगे तोरा घर से? भगबीही त तू घर से आ निकलबीही तू आंगन से। हम आ निकलबै। ओहो हमेशा हमेशा के खातिर दोबारा तू अपन शक्ल न देखे। यो लखन एकर कपड़ा लाओ। सही लाओ एकर बात ने कपड़ा। कहै हमर बहू, ढोरबा, बुझली कि नहीं? ई की कहि रहल? हमर बहू नहीं निकलते घर से, तू निकल जो। हैं? हैं? ढोरबा, तू तो हमर बेटा छ, तू माय के दर्द समझ, लेकिन ई पर घर के बेटी छै, ई नहीं समझै छै। अच्छा, कोई बेटा पुतौ नहीं, कोई बेटा पुतौ चल नहीं। गे बुढ़िया, निकल निकल। बाबू के जगह तू मर गेल रहता ओते हमरा दिक्कत नहीं होइत। नहीं होइत तू, नहीं होइत। लेकिन बाबूजी हमर मर गेल तऽ बहुत मन में तकलीफ भेल। महादेव। आ ओ जीवित रहता रहते तऽ पाइ कमा कमा ले। के जीतै। आ घूम चल के यहाँ नहीं से। अभी है, घूम के नहीं हमरा घर में अभी है, हमरे कतौ मर कट जी है, अपन सूरत देखा वाला नहीं अभी फेनो बदसूरती कहीं के नहीं तान हमेशा कहीं गजो ना। जो तऽ गाड़ी के नीचा महादेव। मर जइहा। नहीं देखो रे, हाँ। महादेव, ई कोन परीक्षा भऽ रहल छै महादेव? जखन देख तखन काय खिटखिट काय खिटखिट। आब निकाली बुढ़िया के घर से। आब तऽ जे हे अपना सब पूरा उदाम भऽ गेलियै। आ दुनू प्राणी आराम से रहबा, जे मन करते माछ रे मछली रे मांस रे आ से दुनू प्राणी बनाएब आ खाएब आ सुतल रहब। आ कोई कहे वाला बीच में रहते कहे नहीं। वाला ने क्या कहते? चलू, तो ताली गर्दन मारू। में बैठ देबै कहते तऽ, एहि बुढ़िया जी का गर्दन में बैठ देबै, गर्दन में बैठ देबै। चल। बात कर रही है। महादेव, ई की भेलै हमरा साथे? महादेव, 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 एतेक अहाँके हम जिंदगी भर पूजा केलहुँ, एतेक सेवा अहाँके करै छी, ई कोन जन्म के हमरा अहाँ बदला लऽ रहल छी? एतेक अहाँके हम सेवा करै छलहुँ आ से आइ घरसँ हमरा बेघर हमर बेटा पुतहु कऽ देलकै। ई केहन ज्ञान देलियै हमरा बेटा पुतहुके? सबके अहाँ जे छै से ज्ञान बाँटै छी और हमरा बेटा पुतहुके केहन जे छै से सर्वबुद्धि विनाश बुद्धि भऽ गेलै जे आ एक मायके नहि पहचानलकै। और बेटा पुतहुके हम आशा रखलियै जे बुढ़ापाके हमर सहारा हेतै आ से घर से आइ निकालि देलकै। महादेव, हम कहाँ जेबै, केना जीबै, केना रहबै? महादेव, महादेव, महादेव। माते, अहाँ किया कपार फोड़ि रहल छी? बाबा। ए बूढ़ी माता, किया अपना आप के अहाँ कष्ट दऽ रहल छी? बाबा, अब हम जी के की करबै? हमरा ई दुनिया में अब केओ नहीं छै। एगो बेटा पुतोह हमरा रहे, सेहो आइ घर से बेघर कर देलकै, घर से निकालि देलकै। आब अहीं कहियौ जे हम कहाँ जाइए, केना जीबै, किनका सहारा रहबै बाबा? तऽ हम आइ दुनिया में आइ जे छै कपार फोड़ि कऽ आइ महादेव के शरण मे हम मरि जेबै। बेटी, हर आदमी के अपन अपन कर्म के फल मिलै छै, ताहि दुआरे हर दुख के बाद सुख आबै छै। अहाँके दुख के घड़ी गेल, आब सुख के घड़ी आयल। बाबा, अब हमरा की सुख के घड़ी एतै? जब हमरा घरे से बाहर कऽ देलकै हमर बेटा पुतोह, तऽ एहिसँ बढ़ि कऽ कते दुख भेलै बाबा। जब कहै छै जे बाहर के मारल अगर घर आबै छै तऽ बेटा पुतोह सहारा होइ छै, आ जहन हमरा अपने बेटा पुतोह घर से बाहर कऽ देलकै तऽ आब कहियो हमरा जी कऽ की हेतै? केओ नहि छै हमरा दुनिया मे, कोना हम जी सकै छियै बाबा? बेटी, अहाँ महादेव पर भरोसा करू। अरे महादेव तऽ सबके कष्ट उबारै छथिन, अहों के कष्ट जरूर उबारि देत। अहाँ जही रास्ते से निकललहुँ हन, ओही रास्ते से अहाँ अपना घर जाओ, महादेव सब कल्याण करत। बाबा, अहाँ कहै छी तऽ हम एक बेर अहाँके बात फिर मान रहल छी। हमरा नहि बुझाइ दैए जे हमर बेटा पुतोह हमरा घरमे रह दे। अरे हम कहलहुँ ना, अहाँ जाओ, महादेव सब ठीक कऽ देत अहाँके। ई तऽ महादेव के आशीर्वाद छै, जाओ। ठीक छै बाबा, अहाँ कहै छी तऽ हम जाइ छी। गोर लगै छी बाबा। बाबा कहाँ चलि गेलखिन? जय महादेव, ओम नमः शिवाय, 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 ओम नमः। साहब, किया बर्तन बासन बाहर फेंक देलक? हमरा घर में किया ताला मार देलक? हम गरीब आदमी छी, हमरा घर से बेघर नहीं करू सरकार, घर से बेघर नहीं करू। कहाँ जाकर हम दुनू प्राणी रहब? अरे कहाँ जाकर रहब? अरे चोट्टा, जब लोन लेना था तो बैंक का याद आता है, और जब पैसा देने का वक्त होता है तो कान में तेल डाल के सोए रहते हो, हैं? खैर छोड़ो, तुम लोग सोच कैसे लिए हैं जो बैंक का पैसा बचा लोगे? अरे आज तक कोई बचा नहीं सका, तुम लोग कैसे बचा लोगे? सरकार अखनी ताला खोल दियो हमरा घर। ठीक है ठीक है, जब चुकता कीजिएगा तब घर का चाबी मिल जाएगा। फिलहाल बैंक ने घर को गिरवी रख लिया, ठीक है, फिलहाल जाइए जाइए। साहब, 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 गरीब आदमी के ना अहाँ घर से बेघर नहीं करियो, हम सब कहीं भटक नहीं रहा। घर वाली के लोग हम कत्ता जेबै सड़क पर रही कहियो। अरे कत्ता सड़क पे पर बहुत जाओ, सड़क पे बहुत कोई भीख मांग रहा है, तुम लोग भी भीख मांगना, जाओ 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 जाओ। बहुत सॉरी, नहीं करियो। नहीं नहीं नहीं, हमको कुछ सुना नहीं है, चल निकल रहे हैं। साहेब, रहो रहो। साहेब, ना जानी के कर नजर हमरा घर के ले गेल, के कर नजर। कते निक दुनू प्राणी हंसी खुशी से रह छलो, खाए पिए छलो, आ के कर नजर ले गेल जे ना हम बर्बाद भ गेलो, कतौ के न रहलो, न घर के न घाट के, रोड पर आबि गेलो, रोड पर। अपना सबके पास कुछो नहीं रहले, कुछो नहीं रहले अपना सबके पास में। अब अहिना अपना सब दर दर भटकैत रहबै सड़क पर, दर दर भटकैत रहबै। हर शिवा, हर शिवा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। गे दाय, गे दाय, ई लाल कपड़ा में कथी छै? हर हर महादेव, हे भगवान, एते पैसा और ई गहना जेवर सब जे अपना बेटा पुतोह के दऽ देबै तऽ गाँव में सबसँ अमीर भऽ जेतै आ घर दुआर सबटा नीक बनि जेतै। हे भगवान, आब जाइ छै ई सबटा पैसा और गहना जेवर अपना बेटा पुतोह के हम दऽ देबै। बम भोले शिव शंकर, हर हर महादेव। हे प्रभु, अहाँ केहन संसार बनेलहुँ, इंसान के केहन अहाँ मोह माया दऽ देलियै। देखियौ एहि बूढ़ी माता के जे बेटा पुतोह घरसँ धक्का मारि के बाहर कऽ देलकै, अखन तुरंत देखियौ धन दौलत हाथ लगला के बाद पुनः फेर से वापस बेटा पुतोह लग जा रहा। देखे छियै आगे आगे की हेतै। गेदाइ गेदाइ, ई तऽ फरकी लागल छै। कतऽ गेलै हमर बेटा पुतोह? आँय? यौ झूना लाल बौआ। हँ काकी। कहलहुँ जे देखियौ हमरा आंगन के गेट पर फरकी लागल छै, हमर बेटा पुतोह कतऽ गेलै? अहाँके पुतोह आ बेटा तऽ लोन लेने छलै। लोन लेने छलै? हँ, तऽ उएह तालो मारि देलकै, पूरा कब्जा कऽ के भगा देलकै। यानी बैंक वाला आयल रहै? हँ, बैंक वाला। के दाइ के आ कतहु भटकै किया तऽ पर आखिर गेलै कतऽ हमर बेटा पुतोह? हम केकरा कहबै आ कतऽ खोजै लए जइबै? रे समैया रे, केहन तोहरी संजोग रे, रे समैया रे, केहन तोहरी संजोग। कखनो हँसाबै छ तू, कखनो रुलाबै छ, हाय रे किस्मत खेल खेलाबै छ। कखनो हँसाबै छ तू, कखनो रुलाबै छ, हाय रे किस्मत खेल खेलाबै छ। रे समैया रे, केहनी तो ढोरबा। मैं तो हाँ बेटा, हम ये सब बर्बाद भऽ गेल मैं गे। बौआ, की भेलो एहन? कहीं के नहीं रहली मैं, कहीं के नहीं रहली। सड़क पर जे दर दर के ठोकर खा रहली है, एतऽ खाए के भी उपाय नहीं है मैं। आखिर भेलो की बौआ? तू घर छोड़ला आ तै दिन से कंगाल भऽ गेली हम, तै दिन से कंगाल भऽ गेली। बौआ माय, ई सही कहै छथिन, सही कहै छथिन। हमरा सबसे बहुत बड़ा गलती भेलै माँ, जे इनका हम घर से बाहर निकाल देलिए और जहिए इनका घर से बाहर निकालिए, लगे छलै कि घर के लक्ष्मी चलि गेलै आ दरिद्रा अंदर घुसि गेलै। माय, बैंक से ततेक नहि कर्जा लऽ लेलिए जे समय पर नहीं देलिए ने तऽ बैंक वाला घर में ताला मारि देलकै। आ तहिया से दुनू प्राणी सड़क पर भटक रहल छी, दर दर के ठोकर खा रहल छी। भरि पेट भोजनो नहि भेटैया कब बुझले, भरि पेट भोजनो नहि भेटैया। एक साँझ खाइ छी तऽ एक साँझ लचकै छी। बेटा, बुरा कर्म के बुराई परिणाम मिलै छै। अगर नीक कर्म करती रहे तऽ नीक फल मिलतो रहे तोरा। जैसन करनी तैसन भरनी। हमे बहुत बड़ा अपराधी छियै हम तो, जे तोरा हम अपन माय नहीं समझली और घर से ठेल के बाहर कर देली। हम बहुत बड़ा अपराधी छियै माय, हमरा माफ कर दे। बहुत बड़ा गलती भऽ गेल हमरा से। कहै छै जे सुबह के भूलल चिड़िया अगर शाम में घोंसला में आबि जाइ छै तऽ ओकरा भूलल नहि कहै छै, लेकिन समझ ले, लेकिन देर से समझ ले। चल, ओकरा लोन वाला के पैसा दऽ कऽ और घर जे गिरवी राखल छौ छोड़ा लेबै। माय, ई कोन तू बात बजै छै? ओतेक पैसा अभी कहाँ से लेबै जे बैंक वाला के देबै यार? हमरा आर के पास खाय के उपाय नहीं है, हम पैसा ओतेक केना के देबै बैंक वाला के? हाँ, कतऽ से लेबै ओते पैसा? ले। ई कथी? ई पैसा ले आ ई गहना जेवर सब ले। अतेक रुपैया और एते गहना कतऽ से एलो? बाबू, कतऽ से एलो मैं? भक्ति में शक्ति छै और महादेव के कृपा रहै छनि तऽ सूखल गाछ हरियाली भऽ जाइ छै। जेना अपना सबके आइ जिंदगी में खुशहाली एलो है। सही बात कहै छै ने, भोला बाबा में बहुत शक्ति है, उनके चमत्कार से आइ जे तोरा ई धन के प्राप्ति भेल बा। हाँ। उनके चमत्कार से मैं हम तब वो भागल छी कि शिवराइतो के दिन में ओहि दिन अंडा बना कऽ हम खेल। लेकिन आइ दिन के बाद एहन काज नहीं करब। आब भोला बाबा के जे भक्ति में हमेशा लीन रहब आ हुनका पूजा पर दुनू प्राणी मिल काम करब। हाँ माँ, ई सही कहै छथिन। हम शिवरात्रि में हर शिवरात्रि के हम उपवास रखबै और हिनके साथे पूजा पाठ करेला हम मंदिर जेबै हर शिवरात्रि। हर हर महादेव, हर हर महादेव, जय भोलेनाथ, जय महादेव, जय भोलेनाथ, जय भोलेनाथ। चल बे। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, ई कहानी के द्वारा अपने सबके यह संदेश दिया के कोशिश केलू हन कि अखनो भी अपना समाज में एहन एहन पुतहु छै जे साउस के ऊपर में अत्याचार करै छै, एहन कखनो नहि करबाक चाही। जेनाहिते अहाँके नैहर में अहाँके माता पिता अछि, तेनाहिते सासुर में भी साउस ससुर भी माता पिता के दोसर रूप छथिन, तऽ हुनका कखनो अत्याचार नहि करू, कियाकि माता पिता के ही चरणों में चारो धाम होइ छै। दोसर बात, भक्ति में बहुत शक्ति छै। भगवान भोलेनाथ के शरण में अगर अहाँ जाइ छी, कतबो मुसीबत यऽ तऽ अहाँके जरूर मुसीबत खत्म हैत। शिवराति पर्व छै, अहाँ सब खूब धूमधाम से ई पर्व मनाउ और खूब पूजा पाठ करू। भगवान भोलेनाथ के जतेक अहाँ सब पूजा पाठ करब, जे भी मनोकामना रहत सब पूर्ण हैत। इएह के साथ में बाजू हर हर महादेव।